हे तोरी के देखी हमरा कतेक जल्दी छलै तरकारी आर कहना छलै लए कऽ आबै लए हौ बा। ए टमाटर तऽ महालाल छै, एहने तऽ हमर कनिया लाल छै हो, आ हम तऽ महाकाल छै हो बा। साग देखी, साग देखी केहन भए गेलै, सब सठि गेल। हे भगवान, ई छौड़ाके जे सारके बियाह केलिए, एतेक जगह बेचलिए, जमीन बेचलिए, पुतोहु बनेलिए, इंजीनियर बनलै बेटा, कोनो कर्मक नहि छै, घर राखतै कि उजारतै था नहि छै। oh, no. की करबै, एको दम आबै छै बाड़ी झाड़ी देखै लए कुछो। सप्तरी वाली यो, सप्तरी वाली, सप्तरी वाली, 8 बज गेलै यो। यो सप्तरी वाली, 8 बज गेलै, बुढ़ जा तू। Oh no. हाँ, लू जाय दै छी, लू लू जाय दै छी। यौ, कतऽ भोरे भोर किच किच कर छै? कथी भेलै, कह ना। 8 बज गेलै यौ, एते देर तक सुतबै? हाँ, हम अपन गाम में रहियै तऽ 8 बजे धरि, 9 बजे धरि सुतै छलियै। हमर मम्मी चाय लए कऽ आबै छलै, पियै छलियै, तब उठै। तब तोहर मम्मी के चाय लए कऽ आबै लए तब हम उठबै, हम सुतले रहबै, हम नहि उठब। हमर मम्मी गाम में चाय दै छलै पियै लए, तब उठै छलियै। ओतऽ जा कऽ हमर मम्मी के चाय लए कऽ ठीके आबै। छै, हम जाके सुतै मम्मी के छी। कहै छियै हम चाय लए कऽ आबै ला। ठीके छै, मम्मी के हम कहै छियै चाय लए कऽ आबै ला। चल। ये कनिया, लिअ चाय लिअ। ये बाप रे बा, 8 बजि गेल, अखनी धरि सुतले छी। लिअ चाय बना कऽ नेने पी लिअ, खाना से बना पी लेलियै तब हमरा चाय लए गेलियै अखन। अहाँ तऽ अखनी उठबे केलियै। बेटी पुतोह के छियै, भोर भिनसर उठै छै, उठि कऽ काम धंधा करै छै, चाय बना कऽ उनटले हमरे बना कऽ आबऽ पड़ै छै। पुतोह तऽ एहन होना चाही। लोगो कहतै बेटा पुतोह तऽ कए कऽ एहन लाभ लिए जे छै चाय या बना कऽ दै छै, लोगो सुनतै तऽ लाज हेतै। हमर मम्मी हमरा गाममे सब दिन चाय बना कऽ दै छलै पियै, तब पियै छलियै। तऽ लिअ चाय पी लिअ, उठि कऽ भनसा करू, खाना बनाबू। जाउ ने अहाँ बनायब, हम नहि जायब बनबै लए खाना। जा, हमही बना देब। हँ, अहाँ बनाउ, हम नहि बनायब। हम नहि बनबै छलियै हम अपना गाममे कहियो ने खाना। तऽ लिअ, लिअ चाय पी लिअ। हँ, जाउ। चलि एलियै नानी गाम, थाकि गेलियै? चल, चलि एलियै, आब भए गेलै। चल, देखै छियै नाना नानी की करै छौ, मामा मामी की करै छौ, सबके देखबै, चल। कहलियै गरीब घरके बेटी लग बियाह करि कऽ जे सब काम करतै, घर दुआर सब पकड़तै, खेती पथारी सब पकड़तै, तऽ मुनसा छोड़ि देलकै। कहलकै नहि, धनिक घरके बेटा पढ़ल छै, धनिक घरके बियाह करबै की नहि करू। धनिक घरके जे छै से बेटी पुतोहके नहि लाबू, गरीब घरके करू। आनि कऽ अपना बैठल छै आ हमरा से अङ्गना बहराबै छै, घास छिलबै छै, खाना बनबाबै छै, चाह बना कऽ देबै खाय लए। केहन नीक लगैया? बड़ नीक लगैया। पैसा ओते लए लेलियै अहाँ, अपना जेबीमे पैसा लेलियै, अखनी हमरा नौकर जोड़ा खटऽ पड़ै छै। आब करबै की, करमेमे सएह लिखल रहै। जमीन जथा ओते बेच बिकन के बेटा के पढ़ेलियै, तब हम धनी घर के बेटी। गे मम्मी, देखै छौ नानी रे घर अंगना करैत, मामी की करै छौ? मामी हेतौ मने कुछो करैत नहि बुझै छी, ऐठलही घर के छियै, खानदान केहन हेतै? ले जो, नाना के गोर लागिए जो। आरो रह गए बाबू, एगो कखनी एली गो? बाबू रौदे में चलि गेल हँ। कह के देखी, हमर बेटियो एलै नहि, इहो एलै। एगो बाबू एगो एतै ने, देखी तऽ हमर बेटी जे छै से रौदे बसाते जे छै तहियो माय बाप के मुँह पर जे छै दरबर दए कऽ आबै छै। आगे दाइ। ओ मुँह सुखा गेलै। सुखा गेलो रौद में। एगो आ कनिया बाबू की करै एगो छौ गे? कनिया केहन कए के लाबना से नहि देखै छियै, घरमे सुतल रहै छै, हमरे खाना बना कऽ खिबऽ पड़ै छै दिन राति। कम नहि ठाम छै, तब हम कहै छलियै ने ओहन घरके बेटी नहि आन करके। आब से कही बाप के कही से बात कहै छै तऽ हमरे से लड़ाइ करै बूढ़ छै। भए गेलो मम्मी सब, इतना मम्मीए काम करत रहतो ग। हमर बेटी छलै तऽ दिना तऽ हम एकटा अंगना टा नहि बोहरै छलियै, कहियो एकटा खाना जे छै काटि कऽ नहि खाइ छलियै। अखनी जे छै सब चीज कए कऽ अपने नौकर जकाँ बुझाइ छै। ई जे पैसा जे छै लए लेलको, जेबीमे कसि लेलको, हमरा नौकर बना देलको। तब गे दाइ, करबै की, हमर करमे रहै जर। तऽ ओकरा सुधारबी तब ने हेतै। केना सुधारिए? झामला ए। कही ने। सुधारै छै घरवाली के, सुधारै छै घरवाला। तऽ ओकरा कही ने, बेटा के तू कही ने एना एना आ बेटा के जे कहबै, ए बेटाके तऽ देखै छियै गामसँ जखनी ऑफिस जाइ छौ ने दाइ तऽ तोरा भैयाके बहुत गोरा इज्जत करै छौ इंजीनियर छियै जमीन बेचलियै सब कुछ के लिए ओतेक लगानी लगा कऽ ओकरा पढ़ेलियै लिखेलियै कहलियै बेटा नीक हेतै पुतहुओ के लिए तऽ देखलियै नीके रहै देखी तऽ मम्मी हमर कते लटि गेल अखने की अखने करबै जे छै दूटा बेटा रहतियै ओकरा मे लगत नहि लगतियै तऽ एकटा निकल के दोसर करतियै ने वएह बात भेलै जमीन जथा बेच के लगा देलकै लगानी अखनी कुर्सी पर से पलंग पर से नहि उठै हमरा तऽ कहै छलियै पापा के पढ़बै लए तऽ की करलै तू तऽ दोसर के घर चलि जेबही तू पढ़ि के की करबिही बेटी के नहि वएह पढ़ेलकै। गलती भेलै हमरासँ गो बाबू कह तऽ हमर नातिन के खाय लए नहि दै छै ई देखी तऽ रौद मे मलुआ गेल छै दै छलियै मम्मी खाय लए के पढ़ै लए जाइ छौ तब एहन भेल छै देखी तऽ नहि खाइ छल खाइ छै तऽ रौद मे आबै छै ठंडा मे भोरे के आबै छै कि रौद मे आबै छै फोन करि देती ओतऽ से छुट्टी भेलै हम ने आबै छियौ छुट्टी भेलै ने तब एलियै आ कनिया की करै छौ कनिया के नहि देखै छी सब दिना घरे मे रहै छै सुतल पलंग पर से नहि उठै छै पलंग पर सुतले रहै छै खाली तू सन क्या के रखने छी हम कथी करबौ ऐठनी से जे हमरा काम सिखा के पठेने छी तऽ अपन ससुराल मे हम सब राज काज करै छियै तऽ ने ओ बेटीके हम संस्कारी कए के ने पठेने छियै ओकर माय बाप केहन रहै केहन गेलियै केना के जे छै जे बेटी तू कपार पर खाली चढ़ेने छी ओकरा तू अपन अंगना घर बढ़ै छी सब काज राज तू ही करै छी तू अपन पापा सुतल कहै रहै छै पलंग पापा पर कहै छौ छोड़ि दही नहि कही बेटा छौ पढ़ल लिखल आ नया पुतोहु कए के लाबलिही हल्ला करबही तऽ लोग चारि गोरे जमा भए जेतौ कतौ देखी केना से केना तऽ करै अपने छै लाज होना चाही ने तऽ ओहि खातिर हम अपने कए लै छियै सब चीज आ करिते करिते आब सिक्का पर चढ़ि गेल आब निठाहे ने करै छै ई बेसी सनकि गेल छौ बुझलिही ले आबै छौ सबके तऽ दीदी चलि एलियै नीके रहू अखनी ध्यान टूटि कोबर मे ओकरा कनिया जे जियो अखनी तै एतै नहि एतै किया एलै नहि एलै एखन दू लोटा पानिओ देबै किछो से मतलब नहि छै अखनी हमे जे एखनी से गेल छियै काम सीख के से राज काज करै छियै ने यौ अहाँ जे सुतल रहै छियै से कथी लए अहाँ एलियै हमरा घरमे जुति लगाबै लए आँय एहन रहितियै तऽ अपने गाममे रहितियै हमरा गाम नहि एतियै हमर घर छै हम जानबै कोना करबै नहि करबै अहाँ किया हमर हमरा घरके मालिक छै से? हमर घर नहि छियै अहाँके नहि छियै, अहाँके बोली बोली सुनी बोली सुनी तब कहै छै ने आइए यै अहाँके लाज शरम नहि होइए अखन के जे छै से अहाँ आइ एलियै तऽ घरके गिर फाड़ि पलंगे पर सुतल सुतल भए गेलियै अहाँ तऽ बेटिये के किया नहि राखि लेलियै हमरा तऽ कथी बेटीके राखबै आ बेटीके संस्कार हम नहि सिखेने छियै राखै एहिठिना के ई शासन देखाबै छै कते छो शासन देखाबै शासन छै ओकर कोनो शासन नहि। अहाँ एते जुति नहि लगाबू हमरा घरमे आबि कऽ जाउ अपन घरमे जुति लगा लगे है ना? यै अहाँ चुपचाप ओतऽ जाउ पापा हम नहि रहब हमरा लड़ाई करै छौ की करतौ पप्पा पप्पा के लड़का छियै झगड़ा लगेले ए, तोरा की भेलौ कथी कनै छै जे तोरा सब तरी वाली की की कहै छौ हमरा की कहलकौ कहै छौ अपन घर में एहन बुझे वाली रहती तऽ अपन घर में रहती अखन तऽ के तोहर बुझै ककरा छै घरमे शासन छी? देखेतै से ओकरा से पूछो न ए तू कान नहि की भेल की रे अरे अहाँ तऽ आओर सन कए देने छियै ककरा सर सन कए देलियै सब दिना कहै छियै कनिया छै कनिया छै आइ नीक हेतै काल्हि नीक हेतै कोइ हमर बेटी एलै तऽ हमरा बेटी कहै छै अपन घर चलि जो ए, जूत नहि लगा हमरा बेटी को भगवे वाली उ के चल हम नहि रहबो एखनी हम ले चल तू चल चल तोरा जे करऽ पड़तै हम करबै अपन नातिनो कीन के देबै एकरा देखो आब हम नानी ठीक तोर करबै लग चल जाइ तू मम्मी नीक छै घरो आबियौ चल। घर पप्पा नहि एबो तोर गाम तोर अंगना नहि एबो तोर बेटा के पुतोह के दूध चलै छौ जहिया दूध हटि जेतौ ने तहिया बोलही हमर के जाइ छियौ हम ले सब चल। चल पापा केहन घरके बेटी चलि एलै पढ़ल कहलियै पढ़ल लिखल एतै तऽ हमरा घरमे जे छै से नीकसँ जीत भाँति लगेतै एकटा बेटी छै नातिन छै कहियो काल एतै तऽ मान सम्मान करतै केहन घरके बेटी चलि एलै हमर घरके उजाड़िएके लए कऽ चलि गेलै ए उठू ना ए उठू ना हे भगवान लाजो नहि होइ छै सुतल छै सब दिन मांगे करै छै चल आइ हम हमरे करे पड़तै काम चल जा की करी? आइ हमही झाड़ू लगाबै छियै देखै छै हमर घरवालीके लाज होइ छै कि नहि होइ छै ई झाड़ू लगाबै आइ वही बुझतै कि की होइ छै नहि होइ छै दुनियामे चल आइ हमही झाड़ू लगाबै छियै लाज तऽ कमसँ कम होतै कि घरवला हमर झाड़ू लगाबैया बुआ रे तू की करै छी रे की करिए हमर घरवाली सुतल छौ तोहर पुतोह सुतल छौ हमरे झाड़ू लगाबे पड़ै छै की करिए से तोरा लाज नहि होइ छौ ओ बड़ इंजीनियर बनि कऽ सौंसे गाम तोरा लोग इज्जत करै छौ आ तू जे छै घरवाली के छोड़ि कऽ अपने बोरै छै हाँ अब जे के सोच में लिखो से न होतो से तो हम बा हाँ तऽ ला हम बोरै छी ला अतेटा अतेटा बना देलियौ तऽ कहियो बोहरली अंगना घर आइ तू घरवाली गेल तऽ घरवाली के सामने मे देखियौ लाज नहि होइ छौ अब तोहे ने कन्या कर देली जे अब हम कुछो पोस्ट करे हमरा की पता कि हमर घरवाली सब मिल जेते। हटा आँय? चल खुला छौ तो हमरा छोड़। नहीं छोड़ ना, छोड़ ना, कर दै छो। मम्मी हमरा दे ना, हम बाहर दै छो। अरे ला ना, छोड़ ना, अपने हम बोहर लेबै। अरे तू ने बाहर ना, हम ही बाहर दै छो, तू कहाँ तोरा टेंशन ऑफिस के टाइम भए गेल, जो। कथी ले मेरा बेटा किच किच करैत छै भोरे भोर? आँय? लोग सुतल रहे, हमरा सुतल नहि देलियै, हमरा नींद खराब किया करा देलियै? कथी ले किच किच करैत छै, कथी ले किच किच ले करैत छै? मैं बेटा अंगना घर बोहर लड़े कर सा पुतोह के डिस्टर्ब होइ छै। आहे के लाज होते तही ला हम बाहरे छलियै अभी हम। तऽ की भेलै बाहरे छलियै तऽ किच किच करके बाहरे छै, झगड़ा करके बाहरे छै? आँय? आधा माँ बाहर ले, आधा बेटा बाहर ले, झगड़ा खत्म। देखी किच किच केहन करैत छै? घरवाली पर लगले देखी।